बाबू। हाँ कनिया, हाँ। कते पठाती दीदी के आ कही ना है, आ हम जब पठा देब त फेर कहते हमरा बेटी के कते पठेलक नहीं पठेलक। हे, त हम कोनो गार्जियन छियै? आब गार्जियन हमरा रह दल थोड़ी छै। त गार्जियन नहीं छै त कनको त कहती ना जे एते पठा दे ओइ दीदी ल, ओते पठा दो ओइ दीदी ल, कि गब्दी हनले रहतै। गब्दी जे होइ छै, जे विचार होइ छै, दुनू के आधा आधा पठा दह, बुझला? हाँ। तू लगा टोल समाज के लोग देखते ने, हाँ। त कहते फल्लो के नहिरा से जे देख पूरे 10 गोरा के देखबै, तेहन टाइप के पठा दह। बाबू, ई जे कही 10 गो के देखे वाला सामान पठा दहो, ओते लाई पठा दहो, ओते लाई के लागी कहाँ ओते सामान छले हमरा अगाड़ी में देने, वा ल द के देलके, वा ओते बनलै अब दू डिब्बा। ई जे ओते लाई जे है दुनू में जे भरल एकदम पूरा थकियाल, उ के खेते? तू हुरबह जमा, तू हुरबह। त नहीं नहीं, जकर खैने छी तकरा नहीं खिएबै। ए लाई तू खिबै छै आकल कथी है ई? प्रसाद संक्रांति नहीं अभी खाए, प्रसादी के रूप में नहीं जाय पड़ी दिया, जे मन होय से बजत रहे, खाली बेटिया के रही सैती क दिया। गाय मार गेल हुड़कै छै कैला? हुड़कै छी कैला? बुझाय छै प्राण सुखि गेल। मौगी लेखा घर में बैठल रहे, उहे देखना पढ़ित रहे। ए, हम मौगी भ गेलियै। त मौगी से कोनो कमो नहीं है। लोला खा दे, भड़का देबा खा दे, से जान ले। ससुर भसुर के त लीला छिसा हबे न करे। जे नहीं, से मताई पर गेलियै, से मताई पर गेलियै। हमरा मताई के देख गेल रहे केन है से नहीं? देख ने गेल रहियै त तेहने खाइ ला दऽ दे, आइ पजरा से गुदगुदी लगबै, ओहि पजरा से गुदगुदी लगै, तेहन रहे। आ लोल के त बाप रे बाप, माछी नहि बैठल दे लोल पर, तेहन लोल पटकी रहे एकर। हे बाबू, जे बोला के से हमरा बारे में बोलू, हमरा मतार बाप के बीच में नहीं लबू, से हम कहि देलियै। कनिया, एकटा बात कहिया, तोहर मताई त हमरा ऑफरो देने रहे पूरे पार होय के, लेकिन हम भावन समेट लेली तहिया बुढ़िया हमर जिंदे रहे। जे है से नहीं बोलू त हमरा लगे, हम से कहि देलियै। हम ऑफर के फायदा नहीं उठवा सकलियै कनिया। हम धऽ दै छियै बोरा में, आ बेटी गांव पर जते कि नहीं जते एकर काम से हम कहि देलियै। जेबै जेबै गधा गाड़ी काका, टेंशन नहीं ला तू। ए तोरी भला में जे छौड़े अल्ला छ त तोरा बस चले ह, नहीं तो हमर बहू जे रही पक्का के जे नीचा से लगा ऊपर तली डाक देतिए। सजना मोरे आय गिनाई खुशी के लेके बहार, सपना पूरा है गिनाई बरस दिन के इंतजार। हाँ दे गए थौली थपना पूरा तल ले थे, तू मार या थपना पूरा तल थे। तोरा कथी भेलो रे? तोरा हमरा ततो नहीं भेल ग, तोहर भौजी हमर लाइफ बनेलते ती नहीं। भागले एतऽ से तोहर भौजी, हमर भौजी कथी ठेका लेने छलो तोहर लाइफ बनावे के? अय्या, तू कथी ला मारली रे हमरा? तोरा भौजी के दे रहे तो तोहर भौजी नहीं बना देता। तो भौजी के पूछ ना, हमरा कथी ला पूछै छी? त थदना तोर त थब जे थदना आबैया करै छी। तोरा कथी के मतलब छै रे घोपटे? बेसी बोलै छी। ई थौली बोल मुंह पटकी छै गै, केना का बियाह होत तोहर? आ हमर केना गे, आ तोहर देखने छी एने बोल। लोल हाजरा के बियाह करतो रे? तूप गई 5-6 गो कुत्ता दिखा थौली हमरा पता रहे दो गो काल खुनो। हां, तोरे लखा लल्ला सब एटा पिछा लगने। इह, त तोरा हे राजकुमार हो तो राजकुमार छे। आ, हम राजकुमार छे त राजकुमारे हेते ना। तू हमर तिल के लाई बनेल तो तने बोले तू पहले दो तो देखते आता। हम तोहर नौकर नहीं छे, जो ना तू अपने देख के या ना बेसी। ई थौली बल पादल हिलेथिन तब एकरा कहै थी मरनी दरनी आई हे हमरा धले अब हे ये लिया देबो थौली हो। नहीं ये बौ पत चुप तू अभी आ तनी अभी आ। कन्या, कन्या बुझाइए नहीं यह मौका है, नहीं तो जी बाप रे जी में सब बुझाए टप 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 पानी चुबैया, लेकिन लाइ बनल लेकिन खा नहीं पबै छी। यह मौका है, तराक सिना जाइ छै लेबै पूरे धोती में बान्हबै आ चोरिये में खेबै। गई लवली एना नहीं रूस, मान ले भौजाई तोरा जब एते गाड़ी बात देलकू हँ, तो ओकरा बात नहीं धर, बुझले? हो भैया, तू हमरा एगो बात कहत, तिला संक्रांति में के लाई सब नहीं खाए है, आ अपना घर में नहीं बनल के भौजी के ना हमरा देख के बड़ डाह पड़े छो। तो तू जाने छी ना भौजाई केहन हो से? जाने छी ना कला के जोर है, तो ओकरा जोरे उ हन गु खाई त तू गु खाइबे, छोड़ दे ओकर पित खींच थूक दे। आय हो, तो अपना सब लाई नहीं खइबो। एना तोरा लाई खाए के मन हो ना आय, तो एना कर तू घर के झंझट छोड़ दे, तोरा हम दै 2-3 हजार रुपया, तू 2-3 हजार रुपया ल ले आ जो वही सास ससुर के वही बना के दे दिहे। एगो बात तू हमरा कहत, सास ससुर कथी कहते कि ओकरा नहिरा से नहीं अइली? गई त तूहू बड़ जिदा छे बौआ, जब जाने छी भौजाई एहन त तू जिद पकड़ने छे, छोड़ दे ना कथी कथी तोर सास ससुर कुछो न कहतो रुपैया है न तऽ कीन लिअ कहिए ही भैया भौजी के नाम लगा दी कि वही नहिरे से लऽ के अयलियै की भऽ गेलै। हो भैया तोरे कहला से थोड़े होय है। आब हम ओतऽ से ढौआ लऽ के जाउ आ ओतऽ बनेबै कथी कहतै आ भाई भौजाई बोल पैसा देलकै हमरा सबके घर में पैसा के कमी है से बात भऽ जाइ है। सुन सुन तोरा सास ससुर ई बात कहतौ ने तऽ सास ससुर के कहियै कि हमरा भैया भौजी ओहिए नहि चली है ताहि दुआरे हमरा भैया भौजी देलकी कि ओहिए बना के सास ससुर के खिया दियै। हाँ, बुझी छी तोरा सबके सबके रामा कटोला दुनू प्राणी तऽ उहे चाहे छै ने कि लवली के लाई मुड़ी नहीं मिले। हे हे तोरा हम गोर लगै छी भैया भऽ के तोरा गोर लगै छी मान जो बौआ भौजाई जकाँ तू नहि बन चल तोरा हम पैसा देबो चल। चल ना उ तोरे बात करबे नहीं अब चल। कथी करिए। चल। ए बकरी तू एतऽ से हिलबी डुलबी तऽ ठीक नहीं हेतो तोहर उ चार गो टैंग छौ ना दू गो टैंग के सूप बना के खा लेबो। ये मरने कहाँ बा बाबा? कथी कहै छी? बाबा कहाँ बा? ककर बाबा? ये यहाँ के बाबा की केकर बाबा कतऽ बा? आ तऽ हम कथी ठेका लेने छियै बाबा के? ई जब भी बोली हब तखन बीखे बजी हब। ये बाबा कतऽ गेलै ओकरा खोजै छी बुढ़ा कतौ नहीं भेटे बा हमरा। तऽ खोज न तऽ हमरा कथी ला पूछै छी? अहाँ नहीं देखले बुढ़बा के? ना देखबो हेतै तऽ हम थोड़ी ना कहतियै कतऽ गेल है। देखी देखी ये कहू ना। कथी कहू हमरा था नहीं छौ जो ना अपन काम कम से कम अपन अहाँ रखना। जोरे तो मुँहो लगना बेकार हब जेना गुँ पर ढेला मारै छी तेहने गुँ छी अहाँ। तऽ कैला बोलै छी? हम कहलियै हमरा बजा जन सबके ठेका हम ही लेने छियै। ए तोरी भाला में बाप रे बा जखन से तिल के लाई चोरा के जे खेलिए ग मुँह बेचित्र किस्म के बुझा रहल या पूरे जेना बुझाया हवा या पूरे मुँह कान कथी भऽ गेलै नहि भऽ गेलै बड़ा तखन जे टेंशन भऽ रहल यऽ आ बुझाया तिल में बेसी गुड़ धऽ देलकै से रिएक्शन कऽ देलकै नहि शरीर पचबऽ सकलकै ओहि पर बुझाय धधाइ पूरे मुँह कान देह सब। अब की भऽ गेलै नहि भऽ गेलै डॉक्टर साहब लग जा पड़तै कि की करऽ पड़तै बड़ा टेंशन यऽ बेकार में खा लेली सारी जी के दोख जी जखन से नहि खेने छलियै तऽ सोझे नमरै छलै आ सार जखन से खेलियै तऽ जियो सार तरे में घोकचल जा रहल है। जाइए डॉक्टर लग लऽ जाकऽ चेक करबऽ पड़तै मूड़ी। काका कहिया से डिबिया डिस्पेंसरी कंपनी में फिट भेला हो? कथी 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 बजला रे कथी? डिबिया डिस्पेंसरी नाच कंपनी में। रे सार मार में एक हुरा डकल दे ने भैर मुछा बिंदी टसने। रे अन्हरा तन्हरा गेला गे रे रे बेचुआ बेटा अन्हरा तन्हरा गेलही गा? ए बिंदी नहीं हो। हाँ हो काका ई तो बिंदी ना हो। कथी कथी कहै छी मुँह में? कहाँ कहै छौ मुँह में? आई हो काका रौबा रे ओने गदी चकुआइ छी रे। ओ काका हो तोरा भैर मुँह कुश्ती फुटि गेल हो। रे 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 सार कुश्ती तोरा पूरे खानदान के फूटतो तोरा पूरे देह में फूटतो तोहर पूरे अरसिया पड़ोसिया सार पूरे कर कुटका रे सबके फूटे हमरा केना कुश्ती फूटत रे? नहीं होता केते हमरा खानदान के एना करा काका छोरा मजाक के लियो चला गांव में घूम के अबै छी चाय पियब हम। कथी चाय पियब हम हमरे तरफ से चाय होते। तू हमर साला लगबे ते। सार तोरा चौके चोहरे चोहरे चाय पिए ने फिरिया हम पियब हम। ए, तू पियबही। सुनबो कुछ कनी ऊंच करी जो तू आजकल ना, नहीं भेलै ने। चला ना हम पियब। साली जहिया से कान फुकला ने तहिया से कान में कनी तू समस्या। लेकिन जे कहा काका बूढ़ में तू एते लबरा छौ त जुआन में केते लबरा रहलो। ए, बड टाट तोड़ने रहिए छोड़ ना हमर बात। त लेकिन बुझाय जा तू पूरा चुतिया काका। चल चला ना। रे हमरा हे अगबे दूध वाला बिना चीनी के चाय हाँ पिया। चला ना बकरी के दूध वाला चाय हम। अरे बा कतऽ जाय जाय काका? रे ओने खिला निंघारे छै ओने खिला निंघारे छै। ओ काका हो हमरा बुझाय गिर गिर तोरा मुंह पर हाकि देने। अबक सार सार तोहर तोरा मुंह पर हगे तोहर खानदान मुंह पर तोहर सास के तोहर ससुर के तोरा साली के सबके मुंह पर सार हगे। ठीक है, हमरा मुंह पर केला हगे रे सार। गिरगिट ना है ए काका के कंठा सारू भ गेलै या। ओकर रिएक्शन है। चला काका चला सार के जोरे कथी बात मुंह के सार लगबै छै। चाय पिए जाइ छै सार भरभरिया जल में कतऽ से चलि एलै बीच में रे? चला ना हम पीबै छियौ काका चला ना तोरा। लेकिन काका हाँ तू असगरुआ साथे जाय छ ना हमरा बात पर ध्यान देने रहिया जे कहलियौ से। ध्यान। हाँ तोरा मुंह में कथी दुन भ गेल हो? कथियो दुन ने भेल है रे कथियो दुन अखन तो जे है ने अखन तो तोरा साउस के लग भगेला चाहबै ने। ओ भरखरे बियाह के लिए हमरा सासु के लगे तू भागे जाय छ। तराक सिनाम निकल जेबो कोनो बात नहीं। जा जा चौक पर जाय छ ना हाँ। 10 लोग जे बेइज्जती करतो ना जाई ना मारतो हम जा जा गोर लगे छो जा। सारी बड़ी बेल दुर्बा हो। एकर बापो तेहने रहे सार। चलो ना काका, खदना चलो। खदना तेहने रहे। चलो ना, चाय से रा जतै। साल के इतना में से दोली निकालबै। एकटा पावरोटी सेहो छी, एकटा पावरोटी। अरे रूपचंद, काका के गाड़ी पे बैठा के घुमा दही। अखन ते हमरा साथ टांग में नहीं अथी धले नहीं है। नहीं नहीं नहीं। तोरा लुंगी धले नहीं त बैठबे। बाबा हौ, तोरा मुंह पर पिलुआ। ए सार भरि जवानीये में तोरा के रिमोटिया बिन धले। ओ लूथरा ना तो में पिलुआ। अरे दादा रे दादा। आओ कनारी हो। देखी ता अरे। हो बाबा, तथी भ गेलो। भइल मुंह, भइल मुंह निते जाल हो पिलुआ। रे पिलवा ना, कुश्ती कुश्ती। तुस्ती है तेना बुझायो दिना तिल के लाई, तिल के लाई दिखाय ना ना थप्पा निकल जाल है। अरे बऊ, अरे बऊ, तू सही पकड़ ले गरे, सही पकड़ ले। हो तिल के लाई तथी थई पकड़ लिया। अरे तिल के लाई चढ़ है तब ने खेल जाए, हम चोरा के तोरा खेलिए रात में 2-4 पीस। आ तखन से मुंह जा बुझाए पूरा भमरैया। हो हो, तू तो बड़का वाली पाप करेला बाबा। हाय। बड़का वाली पाप तलेला। वह निकल गेल है ना। देखा तो हो असगल हुआ एकरा मुंह में। हो ठीक है त कहै छौ, उ छोरा लेलटा है तो ओकरा बुद्धि है, आ तू बूढ़ भ गेला नंगरी लगले हो, हो मर दे हो तिल के लाई जब तक नहीं चढ़ाबै छी तब तक नहीं खाइ के होइ छै। दोथाई पर, हाँ, हाँ। तब तक नहीं खाइ के होइ छै। रे अब घटना त भ गेलै, गलती त भ गेलै, आब एकरा केना छुटकारा हेतै? आब नहीं होतो तोरा, अभी एने रह जतो। अरे तोरी भला में एकर कोनो डॉक्टर नहीं दवाई बनेने। असगल हुआ हो अति जना अति फूट जाए, तलक फूट जाए, तेने एकला फूट जाए। चरक जका नहीं रे कुश्ती, चरक त उज्जर रहै छै, उज्जर आओ। उज्जर नहीं। केकरा बार बार बजे हे रे। त ठीक है त तोरा बुलबा। त तोरा मर तोल थतला त तोरा लाई बोली थाई थी। जा आ तिल के लाई हाथ पर धऽ के आ गोर लागि ले, हे भगवान हमरा से गलती भ गेल, हमरा धीरे धीरे साफ कर दा। भगवाने चाहतो त साफ होतो, नहीं त हां नहीं त अही में हो पूरे शरीरो भ सकै छो। हां हां हिया बाबा एगो बात कहियो, हमर my नै एहि के बारे में दनी थुनी, हमरा my लबिया, हमरा my त बुद्धि ल लिया। हां सेहो बात छोरा ठीक है, ए, ल जाय रे, ल जाय हिया, रे। हमरा ये त महीना धारा नहीं फिराय नै त तक चंदन भगवान त ल जाय तो हमरा मतानी ल ल जाय। चलो जा, बाबा। इलाज करवा दे तो। चल दो, चल दो। जड़ी बूटी होय छै आयो, आ ई मुंह ल त तू एकरा त ततले जाय छल। सर हमरा मजाक अथी जोकर बोले ले चल गई सर। अरे त कहते रूप से हम की जोकर बनाने की बुढ़वा अपने ही जोकर। हाय तू त आदमी आदमी बड़ खराब छौ। चाय नहीं पीबा, चाय। तेतरो नी भलाई थोड़ नहीं हो। चाय पीबा, चाय। अब नहीं पीबा सार, जो अपना ढार लिया। चलो बाबा चलो चलो, ऐ साला